नेपालक प्रमुख आदिवासी समुदाय के रूप में थारू समुदाय के स्थान महत्वपूर्ण अछि। तराई अर्थात समथर भूमिक अधिकांश जिला में एहि जातिक बसोबास छै। चूरे शिवालिक पर्वत से निचुलका भाग अर्थात 4 कोसक जंगल में ई जाति मुख्यतः अपन वास बनौने अछि। अपन संस्कृति आ संस्कार संगे बसोबास क रहल क्षेत्रक जीवन शैलीक सहजता से स्वीकारलाक बादो अपन निजी परिचय के जोगा क रखने अछि ई समुदाय। पावनि तिहार उत्सव संस्कार के जीवन पद्धति बना चुकल अछि। मिथिलाक मूल भूभाग में सघन बसोबास रहल एहि समुदायक एकटा महत्वपूर्ण पर्व छै सिरुआ। ई पर्व संपूर्ण मिथिला में जूड़ शीतल के रूप में मनबैत अछि। कतौ बैशाखी और कतेको नाम अछि एहि पर्व के, मुदा तात्विक भिन्नता नहीं छै। थारूक सिरुआ में आदिवासीय संस्कारक छनक भेटै छै, मुदा मिथिलाक उच्च मर्यादाक संस्कार सेहो छै। संवतक पहिल दिन से दोसर दिन धरि पर्व चलैत अछि। सूर्योदय संगे घरक बुजुर्ग हाथ में लोटा भरल पानि लेने घर से निकलैत अछि। परिवारक कम उमेरक सदस्य के बुजुर्ग माथ पर पानि दैत छै त बुजुर्ग के पैर पर पानि द प्रणाम करैत अछि कम उमेरक सदस्य। ई हरेक कम आ बेसी उमेरक परिवारजन में आदान प्रदान होइत छै। शीतलताक आशीर्वाद छै ई। ग्रीष्म ऋतुक आगमन वातावरण के उमस बना दैत छै। प्रचंड गर्मी से मनुष्य मात्र नहीं, संपूर्ण प्राणी, वनस्पति आ जीव जंतु मुरझा जाइत अछि। पानिक रूप में जीवन तत्व के संरक्षित रखबा लए ई पर्व मनाओल जाइत छै। तैं मनुष्य मात्र नहीं, जीव जंतु आ वनस्पति के सेहो पानि से जुड़ाओल जाइत अछि। पाबनिक दिन सतुआइन करैत अछि। बर बड़ी झोरी तरुआ तीमन बनबैत अछि। बड़ी वर्षक पहिल दिन बना कऽ दोसर दिन देव पितर के चढ़ेलाक बादे खाइत अछि। ई पर्व में निरोग रहबाक आ मौसम परिवर्तनक असर के सहजता से पचा लेबाक हेतु अत्यंत वैज्ञानिक जीवन दर्शन विद्यमान छै।